हरे कृष्णा। नवरात्रि में जे दशहरा है एहिमे कभी भी मांस भक्षण नहीं करैके चाही। ई अहाँके एक बार विवेकानंद स्वामी महाराज के गुरुदेव रहलथुन रामकृष्ण परमहंस। रामकृष्ण परमहंस 30 साल तक कथा सुनबते सुनबते सब कथा में कहैत रहलथुन कि वैष्णवी छथुन, दुर्गा देवी वैष्णवी छथुन, उनकरा मांस भक्षण करके नहीं चढ़ावे के चाही। रामकृष्ण परमहंस हरेक दिन कथा करे। तो एगो व्यक्ति बंगाली आके कहै छथुन कि महाराज अहाँ 30 साल से लेक्चर दे रहल छी, 30 साल के बाद आई हम आके ई बात लागू कर रहल छी, अब हम मांस छोड़ देब। रामकृष्ण परमहंस कहै छथुन कि तोहर 30 साल के बाद अब तोहर तो दांते नहीं हो, तो झीटो के बहाना बनै छै दांत नहीं हो तो कि हम मांस छोड़ देली। तो से हमने सबके भोग वृत्ति ऐसन है कि हमने बार बार सुनैत रहै छी कि ई गलत है, ई गलत है, फिर भी हमने सब ओकर भोग विलास में लागल रहै छी। जानिया सुनिया विष खाइनो, जान के भी सुन के विष के पान करै छी, जनै छी कि ई जहर है, ऐसे मृत्यु होतै, ऐसे नरक जतै, फिर भी हमने सब ओकर बार बार सेवन करैत रहै छी। तऽ केकरा घाटा होतै? अहीँके घाटा होतै ने। ई दुर्लभ मानुषम जन्म तदपि अध्रुवम अर्थदम, ई मानुष जे जन्म है बहुत दुर्लभ है, बहुत दुर्लभ है, बहुत दुर्लभ है, फिर भी हमने सब नहीं समझ सकै छी। बच्चा लेखा खिलौना खेले लेखा ई मनुष्य जीवन बिता रहल छी। बाल अवस्था क्रीड़ा यसक्ता, तरुण अवस्था तरुण यसक्ता, वृद्ध अवस्था चिंताग्रस्ता, परे ब्रह्मणी को अपी न सकता। से हमने सब बाल अवस्था में क्रीड़ा खेल खेल के बिता देली, तरुण अवस्था में तरुणी में बिता देली, वृद्ध अवस्था में चिंताग्रस्त रहे छे कहीं हमर धन नहीं लूट जाए, अंतिम में जाके तभी भी भगवान के स्मरण नहीं कर सकै छे। ऐसे ही जीवन सखाप भऽ जाइ छै। तऽ हमनी सब वास्तव में जे दुर्गा महारानी छथुन उनकरा खुश करे के लेल बलि नहीं चढ़ावे के, उनकरा खुश करे के लेल की कहै छथुन अर्चनम। हम एगो वीडियो बनैले रही ओहिमे कहली अर्चनम, उनकरा पूजा करबै, उनकरा से सही चीज मंगबै तब जाके प्रसन्न होइ छथुन। आ वास्तव में दुर्गा देवी कौन छथुन? भगवान कृष्ण के छाया छथुन। एगो श्लोक है ब्रह्म संहिता में जे संपूर्ण ब्रह्मांड के सृष्टिकर्ता छथुन ब्रह्मा जी। सृष्टि स्थिति प्रलय साधन शक्ति रेखा छाया विश्व भुवनानि बिभर्ति दुर्गा इच्छानुरूपमपि यस्य च चेष्टते सा गोविन्दमादि पुरुषं तमहं भजामि। कहै छथुन सृष्टि स्थिति सृष्टि करै छथुन, पालन करै छथुन, प्रलय करै छथुन, साधन शक्ति रेखा सबके साधन बनैले छथुन। छाया विश्व भुवनानि बिभर्ति दुर्गा, भगवान कृष्ण कहै छथुन जी दुर्गा देवी ही हमर छाया है। इच्छा न रूपम अपि अनुरूप च चेष्ट तेसा, ई हमरा इच्छा अनुसार ई संसार में सब काम करै छथुन। अहाँ केकरो से बात करै ला चाहै छी तऽ छाया के हाय छाया, हाय हेलो नमस्ते छाया कहबै? छाया से बोलै छी कोनो? नहीं, आदमी से बोलै छी। तऽ आदमी कोन है मेन, जड़ कोन छथुन, शक्ति कोन छथुन? भगवान कृष्ण। गोविंद मादि पुरुषम तम हम बजामे, ओहि गोविंद के छाया छथुन दुर्गा देवी। तऽ अगर भजन करे के है तऽ वास्तव में भगवान कृष्ण करू, यदि प्रसन्न करे ला चाहै छी दुर्गा देवी के तब, नहीं तऽ दुर्गा देवी वास्तव में कभी प्रसन्न नहीं होत। ऐसे ही पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम यह संसारे बहु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे। इस संसार में पुनरपि जन्म लेत रहू, ऐसे ही माई के गर्भ में अबित रहू, इस संसार के दुख भोगित रहू, ऐसे ही जीवन चक्र में चलत रहू, और दोसर कुछ उपाय नहीं। केवल एक ही उपाय है मुरारी समर्चा, मुरारी के चर्चा करना है, मुरारी के गुण गाना है, तभी इस संसार से पार पा सके छे। और दुर्गा देवी भी खुश होके आके आशीर्वाद देते। हरे कृष्णा।